हेलो गाइस, जय सियाराम, नमस्ते, नमस्कार, प्रणाम, गुड मॉर्निंग सब गोटा के। भोरे भोरे हम आयल छी बजरंगबली के मंदिर पीपी जोरे। पीपीओ सेट दिसन जाइ छलै तऽ हम कहलियै चल तूहो चल। तऽ हम ओकरा सेट पुगा के चलि गेली रूम पर। रूम पर देखली बौआ आइ पाइ करै छलै और ओकरा एकदम सजा धजा के चिमटा चिमटी लगा देने छलै हमर जैधी। तऽ हमर दीदीके फोन एलै वीडियो कॉल बौआके देखै ला, तऽ हम बौआके देखा देली और अहूँ सबके हमर दीदीके वीडियो कॉल देखा देली। और देखियौ बौआ कते नीकसँ खेलै है हँसि हँसि कऽ। दुई चट्टी बन का चिटिक्का पर एकदम चिटिक्का। नाकमा सिगान छ के गर्नु चिटिक्का पऱ्यो। दीभा हेलो, कहाँ जाने की तैयारी कर रही हो? हाँ, जल परी बनोगी, जल परी, जल परी। गिरते गिरते गिरो गिरो, उठो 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 कक्कू। तऽ गाइस बौआ के खेलैत देख कऽ हमरा बहुत खुशी लगे है और खुशी खुशी में बौआ के छोड़ि कऽ हम गेली शूटिंग सेट पर, कैला कि हमरा शूटिंग छलै आ रोल छलै। अरुण हमरा फोन कऽ कऽ बजेलकै कि तू जल्दी से आ स्कूटी लऽ कऽ, तऽ लेट भऽ रहल है। तऽ हमरा मोन तऽ नहि छलै बौआके छोड़िके जाइके, लेकिन कथी करू, काम तऽ करऽ पड़लै। लेकिन कनिके देर लए, हम 3-4 घण्टामे फेनो रूम चलिए जाइ छियै। तऽ गेलियै तऽ देखलियै तऽ यमराजके शूटिंग चलि रहल छलै, तऽ ओहिमे हमरो रोल छलै। हम कलकतियावालीके पुतोहुके रोलमे छियै। तऽ यमराजके शूटिंगमे हमहूँ गेलियै। आओर देखियौ हमर घरवलाके बेचारा अभी एहन मतलब थकान रहै ओकरा, बाते छोड़ि दू, बहुत कामके लोड पड़ि गेल हइ हमर घरवलाके। हमरा कम हइ, कैलाकि हम बौआ लग रहै छी तऽ हमरा बाहरी टेंशन कमे रहै, लेकिन हमर घरवलाके कनि बेसी प्रेशर रहै दिमागमे। तऽ हम ओकरा समझाबैत रहै छी कि बेसी टेंशन नहि लू, काम तऽ सब दिन करऽके हइ, लेकिन हेल्थो देखऽ पड़लै। पुतहु छछारने है। रोल एक्शन। यमलोक कथी बाजि देलियै? यम देवता के यमलोक। रोल जे हो यम की। Roll action. यम देवता सौंसे घुमि लेलियै ने। ई देखियौ, ई ई फूल फाल जते देखै छियै देवाल पर लिखऽ वाला हमर बेटी करैया। बेटी के बड़ गुण है। कट। पुतहु ला बोल तू आरो तो तू देखली तऽ हे भगवान सनका भऽ गेलै माय की काज चल तऽ कहै छियै एना के जाइ छियै बैठू ना। ओ कैमरामैन वाला भैया आगू घुस के तऽ आइ कते ठंडा दिन है, मौसम रोमांटिक मौसम। ओ गॉड, मौसम देख के हमर माथा से आंसू गिरे। रोलिंग एक्शन। देखियो तो केना अकेला बड़बड़ाय है। चलू तो यार, पागल भऽ गेलै की? की जाना कट ला आ बिया आ नहीं के सब। मेरी माँ, मेरी माँ पागल हो गई। गाइस देखो, ये मेरी माँ है और मेरी माँ पागल हो गई है, अकेले बड़बड़ा रही। यम है ये यम। हम सीधा छरक जाए। गाँव में पसीना नहा ले। यम है तो किसका गम है? ला एक्शन कर दे भी। ई अपने से बनेने छै ने? ठंडी। हाँ हाँ, अपने बनेने छै कि हमर बेटी बनेने है। चलो हम कुछ खा खा कुछो समोसा नाश्ता कर अभी हम दे। हम कुछो नहीं खाइ पियै छी। चलो हमरा घरे से कते समोसा खाए। बड मिठो गर्मी छै। कैसा है गर्मी? रोल एक्शन। देखलियै आब देवा बेटू दीवा यता यता यता, हे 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 हे, पानी है पानी है। ए कीड़ा मछली जल गिरानी देख। बैड हैबिट, नो मोबाइल। कौन दिया तुमको मोबाइल? ये दी है। ओके गाइस, तो दिन भर तो केहनो बीत जाए है बौआ के, मतलब दिन भर खेलते हंसते घूमते बड निक रहे, लेकिन जो जो रात पड़े है गाइस तो एकरा कथी भ जाए पता नहीं। कोनो कोनो बच्चा शायद राते में परेशान करी, तो ई वहे है रात जहाँ पड़े है तब तो मतलब बेसी खेल के डिमांड करते। 12 बजे तक ल ओकर देह में, ओकर देह में, हमर देह में, मम्मी के देह में, अथी पापा के देह में खेलते रहे खेलते रहे, एम्हर से उम्हर झूला, उम्हर से उम्हर सामान पटकनाइ, और रात में सुतल काल में कन्नाइ, मतलब रात में बड़ परेशान करी है। आइ काल्हि तो हम पता नहीं कते बेर सुती छी, हमरा नहीं अपने नहीं बुझल रहे, कहियो 12 कहियो 2 कहियो 3 एहने है रात में। एकर इएह चालि है गाइस, कथी करू हम। जो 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 नहीं उठो, जो नहीं उठो आब। अपने उठ मने कखन चली चल के मने से खाली आओ देख गिरा देख आओ देख हिला हिला अपने से ए ए ए ए ए ओ दादा ओ दादा सब जीता कर जीता हां हां जीता दुईटा हाथ जोडेर जीता कर जीता। कहो जीता, कहो जीता, कहो जीता, कहो जीता, कहो जीता, कहो जीता, कहो। वाह गिर पड़लो। नहीं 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 ना ना के के गिरे हमर बेटी छोट मोट छोट के नहीं मजर करे है, हाँ फुर फुर में उड़ा दे है छोट मोट छोट के हमर बेटी। बच्चा हमर बुखार लागि गेलै बच्चा के, केना दिन भर कते नीक छलै, सुता काल में बुखार केना लागि गेलै। आइया दांत होते की धीरे धीरे एहने धीरे धीरे होइत रहे, कोई बुखार लागते, कोई पेट झड़ते, कोई कुछो होते, तो तेना तेना दांत के मोबाइल देखे ना करे बुझ ले ले मोबाइल फेंक दे ले ले देखी देखी गाइस दीवा के कनी मनी बोखार है, पता नहीं आइ काल्हि कखनो काल बोखार लग जाए है। अच्छा वो तो बच्चा के होबे करी। चलो वीडियो निक लागल है तो लाइक से सब्सक्राइब जरूर करब। Good night, bye.